जल्दी काम करे जा जाही। हाथ में घून धर लेने और जल्दी जल्दी उठा। तोरे हाथ में घूम धर ले, जल्दी करही ना, देखे नहीं छी। मालिक नहीं एलो बा? अरे हैं? मालिक नहीं एलो बा? मालिक के आबे आते लेटे लिया, मालिक आयल नहीं होता। पेट्रोल जल्दी जल्दी काम करी, बुलडोजर बाबा आवतो ने तो नौकरी से हटा देतो। बड़ी बदमाश है बुलडोजर बाबा। जल्दी जल्दी काम कर। कर। तऽ केना की कहै है, तकर बाद सोचब। सर हाथ बार नहीं चाहिए, जल्दी जल्दी उठा ना। कते पाइ देब? अरे पाई कतबू दे है उससे मतलब नहीं, जल्दी जल्दी उठा। की बात हो रहो तोरा सबके? हाँ मालिक। अरे अखन तक अतने काम भेल रौ? मालिक जैसा अते काम कर दीजिएगा। टाइम से तो सब नहीं एलियै? टाइमे से आयल छलियै, 6 बजे। हाँ? 6 बजे। टाइमे से एलियै? हाँ। टाइम से जे एलियै तऽ अखन तक अपने काम भेल। क्या गोटा आयल छी? 3 गोटा। 3 गोटा आयल छी? हाँ। के सब आयल छी रे? हम तऽ माछी सब आयल छियै, पूछब पेट्रोल है, सलाइरिन छै। ओ सलाइरिन छौ? हाँ। आ पेट्रोल हो? हाँ। आ माची छै? हाँ। आ उ खेरमटिया नहि एलो? नहीं एलक उ। उन्हीं आला सर। एरो ई अते लेट कऽ जे ओ अबै है, सब दिन लेट अबै हौ? हाँ मालिक, सब दिन लेट अबैया। सब दिन अबै हौ? हाँ सब दिन, हमर नाम नहीं कहू। की बात है खेरमटिया के जे सब दिन लेट अबै है? जहिया एली तऽ एकरा देखबे नहि केली, और लेबर सब रहल काम करे और एकर थाहे नहि रहल। समझमे नहि अबैया, बुझाइया एकरा नौकरिएसँ हटा देबै, आ जाले नौकरीसँ हटेबै नहि ताले बुझबे नहि करतै जे मालिक केहन होइए। ठीक है, तो सब हाँ मन लगा के काम कर। हाँ मालिक। जय सलारीन। हाँ सर। कुर्सी लाता। कुर्सी दही लगता। जेना काम करे में तोरा सबके मन नहीं रह जाए, एनाहिते नहीं, काम नहीं, करे भरि है। गेलै, भरि गेलै। हाँ? भरि गेलै वो। भरि गेलै। तोरा सबके बुझाइया ये सर, जेबे आ जाले काम नहीं करबे ताले तोरा सबके पेट नहीं भरतो। तू सार झूठ के लपाई दिली हो। खेरमटिया खेरमटिया के बोल नहीं अबे, अपने आदमी हो अकेला तू कह दिली हो मालिक के। कहबै नहि, अपना में से पैसा काटि लेतौ तऽ बड़ खिसिया छली तखन, मारि बैठतौ, बजली तू तखन। आदमी छी कि कथी चंडाल छी रो, अपना आदमी के सार नहीं तू फंसा दिली। सलारीन पानि लगा गिला जो। पानियो पीबै? पानि लगा। पानि दे, पानि दे। जो। मालिक कहने छलै खर नेने अबै लए, तते खर लऽ लेलियै आइ तऽ मालिक बड़ खुश भऽ जेतै, आ कामो कनि कम करबै आइ तऽ चलतै। मालिक लए खर लऽ छै ने। काल्हि कोन तो सब सवेरे चलि अबिहे। यौ मालिक, खर कहने छली, देखियौ हम खर लऽ कऽ एली। धर वही। अय्या। हाँ धर। अरे एम्हर आइया। की मालिक? एकरा सबके अयला भऽ गेलै 2 घंटा, ई सब 2 घंटा से काम करे है, आ तू ई सब दिन के जे 2-2 घंटा लेट जे करै छी से केले? मालिक यौ की कहू, हम बड़ परेशान छी। परेशान हमरा तो बाद में बतबियो, पहले ई बता जे तोरा नौकरी करे के हो कि नहीं करे के हो? हाँ मालिक, हमरा नौकरी करे के है। जब नौकरी करे के हो तो 2-2 घंटा लेट के आबै छी, की दिक्कत तोरा हो, की समस्या हो, की परेशानी? बड़ समस्या है मालिक, दिक्कत नहीं महा दिक्कत, दिक्कते दिक्कत, हम बड़ परेशान छी, पूछू मत। की तोरा दिक्कत हो? अब की कहू मालिक, हमरा जे है ने 2 गो चीजसँ परेशान परेशान भऽ जाइ छी, मत पूछू, हरो हरान भऽ जाइ छी। 2टा चीजसँ तो परेशान छै? अरे तो कोन 2टा चीजसँ परेशान छै? यौ मालिक, 2 गो चीजसँ हम ई सब परेशान छी जे नवका कनिया आ पुरनका साइकिल से बड़ परेशान छी। यानी नवका कनिया हाँ। आ पुरना साइकिल से? हाँ मालिक। तो तबाह छै? तबो तबाह छी हम। अच्छा, ओहिमे की तोरा तबाही है? की कहू, नवका जे कनिया है ओकरासँ तऽ हम बड़ परेशान छी, बड़ परेशान। यौ खाय लए दऽ देलक आ पजरामे बैठ जाय, आ भरि पेट खेनहु नहि रहै छी, खाइते रहै छी, 1-2 कोर मुँहमे ले ली कि कहला अलता नेने आब, फित्ता नेने आब, नाकमे के नेने आब, कानमे के नेने आब, तऽ ठोरंगा नेने आब, तऽ लिपस्टिक नेने आब, कथी कहाँ सब कहैत कहैत हमरा जे है जेहो खेने रहै छी ओहो नहि पचैया। आ भरि पेट खेबो नहि केली, आ ओकर हर हर खट खट सुनैत सुनैत आब की करू, पित्ते विदा भऽ जाइ छी ओहिसँ। दोसर परेशानी देखियौ, पुरनका साइकिल है, ओकरा लऽ कऽ विदा भेली, आब रास्तामे एली तऽ कहियो जे है से स्पोक टूटि गेल, कहियो पैडिल टूटि गेल, कहियो सीटे उखड़ि गेल, कहियो जे है से हैंडलिंगे टेढ़ भऽ गेल। वएह सबके चक्करमे हमरा जे है से लेट भऽ जाइए मालिक। आओर तऽ कोनो परेशानी, लेकिन एहि दुनूसँ अक्का छाटि गेल है, माथा नहि काज करैत रहैए हमर। आइ रौ, ई सब तो बुड़बक तोरा मालिके बुझाय है। नहीं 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 मालिक, मालिक से नहीं कहली ग, हम अपन परेशानी बतौली ग। लेट हुआ के कारण कहियो हैंडल टूट जाए हो, हाँ, कहियो हाँ। पैडिल टूट जाए हो, हाँ, कहियो मालिक। स्पोक टूट जाए हो, हाँ, कहियो हाँ। टायर फाट जाए हाँ, हो, हाँ, पूछू कहियो मत। रिम टूट जाए हो, हाँ। कहियो बॉल निकल जाए हो, बिल्कुल, कहियो बिल्कुल। वायरिंग टेढ़ भ जाए हो। हाँ हाँ, परेशान छी मालिक। यानी तो लबका कनिया सा पुरना साइकिल से परेशान। हाँ, लबका कनिया सा आ ई पुरनका साइकिल से रोज परेशान छी हम। बुझले? जी जी मालिक जी। आब की करबे? देखियो समस्या के हल ताहि दुआरे हमरा नौकरी पर से नहि हटाउ, जे कहबै से हम काज करब। ई छोड़ा तऽ हमरा तऽ बहुत नमहर समस्या बतबिए खेरमटिया, जे हम तबाह छी। नया कनिया पुरान साइकिलसँ अगर एकरा हम नौकरीसँ हटाइयो दै छियै तऽ बढ़िआँ बात नहि होइए। भऽ सकै तबाह हेतै। अरे गरीब आदमी है, पुरान साइकिल है, कहियो हैंडल टूटि जाइत हेतै, ब्रेको फेल भऽ जाइत हेतै, लेकिन नहि हटायब। छोड़ाके कहने छलियै बढ़नियो खर लाबऽ, तऽ सेहो नेने आयल गऽ। आब सब स्टाफके हटाइए देबै तऽ काम के करतै, से नहि तऽ रहऽ दै छियै। अरे खेरमटिया। हाँ हाँ मालिक। की तोहर सारा समस्या हम बुझलियै। जी जी। बुझले? हाँ हाँ। लेकिन आब एले ग आ मन लगा कऽ काम ताम कर आ सबसँ कड़ा धरा कऽ साँझ में हाँ। कनी लेटे दबा के जइहे। हाँ मालिक, हेतै बुझले? हेतै हेतै। हम जाइ छियौ। ठीक है मालिक, ठीक है। हम हाँ, जाइ प्रणाम छियौ मालिक, मार्केट। प्रणाम प्रणाम। हाँ ठीक है, निक रह। है सबगोटा मन लगा कऽ काम कर दो। काम काम भऽ रहल। बुझले ने? हाँ हाँ, करबाबै छियै। ठीक हो। ए जल्दी जल्दी काम कर, मालिक गेलो आ मालिक हम छियौ, जल्दी जल्दी काज कर।